रामलाल। हाँ। कतऽ पछुआ गेल रे? क्या दिन आब तोरा देखलियो नहि भेलो खेत रोपल? खेत रोपल भए गेलै बुझली। हाँ। एकटा कोला रहि गेल छै बिहार, ओहिमे कनिए कि बिया काटै छलै कनिया बुझली। आ हम कहलियै चाय पीना आबै छी। ओना चलि एली, हमरो मन नुरियाइत रहै, कते दिना से तोरा नहि देखने रहियो। खेतीमे तऽ भेटे नहि भेलै। या काका चाय पी ले या। ए रामलाल, आइ जे छै गाम पर नेता आबि गेल छलौ, किछो बाँटै छलौ की? ककरो वोट नहि देबै बुझली। हाँ। हमरा अखनी तलिक हमरा जे छै से बोर्डिंग एकटा मांगलियै, बोर्डिंग नहि देलकै। ओ तऽ पोरका एना वोट दिया देली तू। तऽ वोट दिया देलियै एकटा गप कऽ, वोट एहि दुआरे नहि दिएलियै अखन जे सुखाड़ भए गेल छै तऽ एकटा बोर्डिंगोके व्यवस्था नेता आओर करेतै ने। काका गो अपना आरके चोरीमे पानि छौ? पानि कहाँ कतौ छै? कतऽ ने छै? ए, कतौ नहि छै तऽ नेता आओर खाली ए, वोटे गाना डालै चाहिए। छै। आँय, नेता आओर अखन जे बोर्डिंग करा देतै सरकारी वाला, लोकक खेतमे पानि जेतै। हँ तऽ सेहो कहाँ पानि दऽ रहल छै? नहि दए रहल छै। नहि। तब तब रामलाल भैया चाय लाबी यार। कहै छै जे वोट नहि अहाँके देबै। चाय देब, पहिलुकबा पैसा अहाँ देलियै जे अहाँके चाय देब। हर अरे, वखत चाय ए। लाबऽ, चाय लाबऽ, बजर खसुआ न तन एते दिना चाय जे 6 महीना से बौआ ई चाय पियै छै, 1 रुपया नहि छै एकरा, लेकिन ठीक कर के रहबै। आ देलू ने इतना पैसा। रख तू के पैसा देली रे? हाँ छोड़ो छोड़ो न कर गे मोगी ए छोड़ी। ए ए ए ए ए ए मौगी मौगी कर छी। तक ले ए। चाय के पैसा अच्छा, चाय- नहि देलकै। चाय दियौ। चाय दियौ। महीना से पैसा नहि दे रहल छै एकरा, हम चाय हर किस दै वाला नहि। अरे भैया नहि देने छै पैसा। चाय चाय ए तऽ फ्री में दूध आ फ्री में चाय पत्ती आबै छै, तऽ हमर चाय माय- पियल दिअ। हमर में पैसा नहीं दे दोगे? पूछ तऽ माय के गई, जो तऽ अपना माय के पूछिया दै छै चाय। अच्छा सुनू ने, एलै तऽ आब कते आइ दए दियौ चाय। बकनेरी छोड़ी गे। हाँ, हाँ, सुन। हां हे छोड़ी ए। राखै छी। रो बाबू जान भेंट करा दो अच्छा। तोरा। अच्छा या ना हमी पिया दे जुया आइ दियौ। बैठ चाय बैठ। दियौ। आइ चाय एकरा बान्हबै तऽ चाय देबै, एकरा अरे एक मारे कोला जा। बान्हबै। अरे आज क्या का मारे, पैसा पाँच हम चार हम के दए दै देबै। छियौ ओकर। बैठ बैठ। ओए हेतै त ने देबा। पाइ कहिया हेतै? ताबे दूध हमरा दूध वाली फ्री में दै छै, दोकान वाला चाय पत्ती हमरा फ्री में दै छै, चीनी जे तोरा चाय दियो पियै लए। आइ कते दिना भेलै, आइ दए दियौ चाय। ए बौआ, अहाँ नहि बुझबै, एते ठक आदमी छै, आइ देब काल्हि देब परसू पैसा दए देब। दियौ ने काल्हि। ओ पैसा जोगाड़ करबै त ना। बुझलियै? एकरा पर भरोसा कखनो नहि करी छोड़ा, एते बेमान छै, बाते छोड़ि पैसा दियौ। दए देबी तहन अखनी बेजत होइ छी, बड़ नीक लगै छै। अले दे दे हमरा सती। तऽ देबै ने तऽ की करबै? हम पिए जे चाय तऽ के देतै पैसा? हमही ने देबै। तू पिए छी तू ने देबही। एक रत्ती बजा के लाबियो दिया, भोरे भोरे हर हर खट खट करैत रहै। ए हम कहै छै क्या बा एके बेर निजक ई नहि छै। जाइ छौ तोरा माय के कहबो मारि खेलको चाय बाली से। ले बाबा तू चाय पी। तो एकरा लेकिन चाय पिए नहि देबै। तहन तऽ हुनका माय लाने की गे ककरा? हाँ, गे ककरा कहै छी? तो कथी कहबो? मैं कहबो? मैं कहबो? माय छियौ तोहर। मुँह भांगि देबो छोड़ा तो हो रहा है, बुझली ना? एकर मेघ बोला के लाबू, ताबत तक लाबू तऽ गमछी बान्है छै हम एकरा। ले बड़ी इधर। हाय हे हे बेसी हीरो पानी नहीं कर गए झड़ी ए। अरे छौड़ा तोरा हम ढेर कर देबो, 6 महीना से बाबू। बड़ घास। ए अगर माय से हम कहि बौआ एकरा माय के आइ बोले देबै। आरो जो जो बजे नहि आबि झोंक फँसि गेलै बाप। जोर कोन कहाँ कहियो छोड़ि दे जाइ छलै तऽ चाय पी कऽ चलि जेबै। सब दिन काल्हि पैसा देब, परसू पैसा देब, लेकिन कहियो पैसा नहि देलकै 6 महीना। अरे खोल ना देबल पैसा। अरे तोरा हम नहि खोलबो, तोरा ई जे छौ ने हाँ, वाह, स्टाइल सब उखाड़ि लेबै आइ हम तोहर। अरे मैं आ गए। गे गे बहु गे करै छी। बाप रे बाप, एते दुनिया में देखने रहू लेकिन एहन बेमान रे कतौ नहि मैया देखने आ रहू। देखी ना भैया के की बान्हि देने छौ, पैसा नहि देने छौ, कते दिन से चाय पिए छौ। की केली रे बान्ह छौ रे? आइ हिनकर बेटा 6 महीना से ना चाय पियैया, पैसा नहि दैया। दोकान में जे भोरे पड़कल छी आ दोकान में 10 टा लोग हरदम बैठल रहै छै। तू घर में चाय बनल छै ने हमरा? रे हमरा दुआर पर भैंस छै ने, भैंस छै ने, झटिया देबो तू। हमरा की जानवाली तू? ई झड़ी नीक लगैत रहै छै हमरा देखै में। छौरी नीक लगै छै, छौरी नीक ई लगै छै। बांध न जे छौ, कथी बांध न छौ एकरा? की जान? 6 महीना से हिनकर बेटा हमरा पैसा नहि देने ये। माय कहू तऽ चीनी चाय पत्ती दूध उधारी दै छै हमरा, दूगो धिया तऽ ओ पुता नहि देलकऽ तऽ हमरो कहऽ पड़ै छै ने जे माय हिनका के बेटा चाय पीलखिन, पैसा नहि दै छै, हम ही दए देतै। एना जे बान्हने तऽ डायरेक्टे चोरो बान्हि के बान्हने रहै छै लोग। ई की कहै छै? हमरा माय के नहि कहू, कहू हमरा बाल बच्चा सब छै, अखन 3 गो धिया पुता छै, ओकरा पढ़ेबै लिखेबै, हम दोकाने चलबै ए छी। सुनू, तोरा की कहै छै, हम पढ़बै लिखबै नहि अहाँके गलती छै। आ उ नहि कहल कि अगला बान्हबै तब तो 10 गोरे के हाँ? बीच में बेइज्जत ई होई। दोकान में भरि दोकान लोग भरल रहै छै। हमर एक दिन अहाँके कहऽ पड़ै छै। खोल ना। हमरा ई हमरा खोल ना। बाजार कते खचबा- पैसा यऽ एकरा लग से कहू तऽ? एक कप चाय बनल छै हमरा घर पर, हमरा दुआर पर लोग रहै छै चाय पिए, ई चलि आबैया छटसना भोरे। अच्छा 800 रुपया दोकान। भेलै गई, अगर 800 रुपया भेलै। आने मारियो खे। मारै छी हम, हम चल जेबै तऽ हमरा बना के हाथ अरे लगबै छोड़ दे छी। गई मैया। जो जहिने करनी ओहिने ओहिने भरनी। गई मैया नहीं मारी। चलि आबैया पढ़ि कऽ। चाइयो वाली मार जे तोहो मारे छी। मारबै ने बेइज्जत कल। ओहो सुन ना, पैसा एकरा दे दे, अहाँके पैसा मैया दे पैसा दे। मैया खोल। दए दही। आ एकरा जे छै 6 महीना एक एक आदमी एहन एहन 100 आदमी पी लेतै चाय। सुनो। आ चलि जेतै तऽ हमर बाल बच्चा आइ तऽ हम नहि आबऽ सकबै, हमरा काम छै आगाँ, मुनका ताल छै। काल्हि तोहर पैसा हम दए देबौ, लेकिन तू मारलहक के बान्हलहक के 10 एकरा गोरा? बान्हबै नहि, तू छोड़ हमरा कऽ कह देता वर्षा कनही रहत। अच्छा भेलै, छोड़ ना पैसा। बान्हि देला फर्स्ट ने वएह लाख टका ला। जा देबै, जब पैसा नहि देतै तऽ हम नहि जा देबै। ओकरा संग पैसा छै देता। अच्छा छोड़ दे ना। चाय में कते चहट रही। अरे काल्हि खिना दए देत मैया, दए काल्हि देत। दए देत। हम छोड़ नहि दियौ। जेबै ने काल्हि खिना, भरि गेलै दोकान बा। एकरा चाय में आदि देल रहे छै। हमरा रसून दए के ले देबो। ना, चल आब ना। आदि आ चोभै में नीक चलो लगै हम छै। रसून दए तेल के पत्तो देबो। देल रहै छै। आँखे भाङि दो हमरा रिश्ता के भीतर। तो 6 महीना पैसा नहीं दिलियो तो पहिने नहीं कहना चाहिए। से तू पैसा केन पी देली? लै छली आ चलि जाइ छली। नवाब जोकाइ यो जासूरी बिस्कुटी। खोल ना। अच्छा एकदम। खोल दे ना, काल्हि एतै ओकर माँ, पैसा न हेतै। काल्हि जकर निकलो पैसा जाइ लए के देबही ना तऽ तोहर आँखि भाङि देबौ। कमबै ला बाजार दोकान खतम। पे नहि। हमरा दुआरि पर लोग चाय पिए छै, चल ओना की तकै छी। और दुकान छोड़बे देबो के छोड़िया, तोरा बाबू से भेंट करबे देबो। अहाँ चलि जाउ, हम छोड़ देलहुँ, ओकर माय अपने दबारी छै। दोकान तोड़ा देबही, ओकरा मुँह कान तोड़ि देबौ। आ तैयो छोड़ि दियौ। ऐ, ऐ, लाजो नहि छै मुँहमे, चाय पी लै छै, दोकान चलबै छै बड़ जोर खसबा न तऽ। तहिना माय आबै छै बीड़ी धुकै जाय, हमर बेटा चाय पियै या। छै, भाग पैसा दे। ई ए, पैसा चल भैया, नहि बड़ा आइ गड़बड़ छह जतरा छह भए गेलै। महीना चाय पैसा के नहि देतै। पैसा दए दे एकर। आइ तोरा ने हमर ठीक करि देबौ। ऐ सुनू ने। ए, क्या टका भेल? कए गो टका भेल? हमरा आरो के हिसाब नहि ने। आर कब चाय 10 रुपया दै छै, 20 रुपया भेल। 20 रुपया? हाँ? हँ। दही ने रुपया, खाली कागजे राखने छी संग। ले चल भैया। अहाँ के कहलिए छोड़ि देला तब छोड़ि देल, लेकिन अहाँ पैसा नहि ए, देब तऽ अहाँ के अहूँ दिअ अहूँ पड़त। बेसी क्या कतौ नहि। एकरा बान्हि देलियै कथी लए से कहू। अहाँ के नहि यऽ, ई तेहन छै ने या तऽ चाय दिअ ने, चाय दिअ, चाय देबै पीलक कोइ बटे भागत जे देखो। अच्छा कोइ बात नहि छै, ओकर माय हेतै काल्हि दए देतै। काल्हि दए देतै। चल। ठीक छै हेतै। ए एना नहि मारियौ, अहाँ गैहकी भागि जायत अहाँके दोकानसँ, एकोटा गैहकी नहि आओत अहाँके। एना जे मारै छियै बहिनके, हमहूँ पराया लोक छी। हँ, हमहूँ एलहुँ हँ, अहाँ मारै छलियै तऽ अहाँ हम देखलियै हँ। सुनू चाचा, अहाँ की बुझै छियै? अहाँ आबै छियै सब दिन पाइ पाइ दए के कहू तऽ एते बेईमान छै ने उ शैतान बजर खसुआ। अच्छा। सब दिन देखियौ गैस कते महग अपना आरके खाए यऽ। हँ। तब चीनी चायपत्ती दूध एते छै, हमर बच्चा छै, बच्चा के पढ़बै लिखबै छै, सब कुछ हम मेंटेन इएह से करै छै। हँ हँ। हमर घरवला तऽ नहि छै, हमर घरवला काम पर जाइ छै, तऽ हम अपन सब चीज जोड़ि कऽ चीज कऽ अपन बाल बच्चा के हमही खिबै छियै। तऽ एना जे 6 6 महीना पैसा नहि दए तऽ हिनका नीक लगतै चाचा? नहि। ई एते शैतान बेमान छै, बाते छोड़ि दियौ चाचा। हँ। नहि तऽ हुनका अहाँ पैसा किएक नहि दऽ दै छियनि हिनका? जहन चाय पीबै छियै तऽ अहाँके दऽ देबाक चाही। से करती तेहन बेमान छै बजर खसुआ के तऽ मुँह तोड़ै वाला रहै, तऽ हम छोड़ि देलियै, ओकर माय एलै तऽ।